कॉमेडी भास्कर। की भऽ गेलै ओकरा टेंशन फोन करऽ पड़त। जनेश बाजै छी ने? पता चल अहाँके जाम भऽ गेल। कथी के जाम? ए अच्छा हँ सुनू, एकटा जॉब कहै छी। पानि पियू। रातिमे दूधमे जूर मिला कऽ पीयू, जाम में जे भेटै छै जूर, आ भोरे भोरे सबटा जाम बहि जायत, पेट नहि झरत। ना ना ना, खाँटी जामक दूध में 4-5 चुटकी जूर दियौ आ भोरे भोरे हरहरा कऽ निकलि जायत पूरा जूर। ओके ओके, अखन राखै छी जनेश, एकटा दोस्त एलथि ये। और भाई की हाल चाल यौ? ठीक भाई, हमरा जे छै ने भाई वायरल हुअ के छै। से जॉब ए भौजी छथि ने, ओ अचार तचार बना के किछु फेसबुक सब पर दै छथिन। फॉलोअर भऽ गेल छनि, लोक सब चिन्हऽ लगलनि। हमरा कहै छथि अहाँके चिन्हैए कते आदमी, वायरल भऽ के दिखाउ हमरा। अहाँके इजो भऽ गेल? इजो के बात नहि छै भाई, बुझिते छियै ओनाहो जे छै से बियाह दान नहि भऽ रहल छै। एहे रहा नहीं जाता। एकरा इजो पर नहि लिअ, अहाँ नीक जगह एलहुँ हेँ। अहाँके वायरल हेबाक है? हँ भाई, वायरल। हाँ, ब्लाउज बनाओ। ब्लाउज बनाओ? दर्जी थोड़े छी जे हम ब्लाउज बनाओ। ओ ब्लाउज नहि, ब्लाउज मौगी सब जे पहिरे छै ब्लाउज। अरे उ नहि, अहाँ हमर जॉब पर चलि जाइ छी। मोबाइल से जे ब्लाउज बनै छै। ब्लॉग। हाँ, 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 वएह, वएह, वएह। एतऽ नहि बना तऽ सब बनाबै छै। अहाँ जाम जाओ, जारी अछि ने, जारी में बैठू आ जाम जाओ पहिले आ जाछी जाओ, एते नीक ब्लाउज बनत की कहू। लेकिन टॉपिक की रहतै? टॉपिक जे कहब से करबै? क्या नहि करबै। गोरा गोटिया। हाँ, गोरा गोटिया। ना ना, वायरल भऽ जेबै। हाँ, जाम जाओ। जाची जारी अब ब्लाउज। हाँ ठीक छै भाई, अखन हम चलै छी वायरल लेकिन भऽ जायके छै भाई। पक्का वायरल। गाड़ी स्टार्ट कर। बुढ़ी राजनेता वायरल हेबाक छै आर हम वायरल नहि भेलहुँ अहाँके वायरल हेबाक जे नाम मायरो थे। One week later. चलिए शुरू करते हैं। तो गाइस अब बरद, गाइस अब बकरीज, तो गाइस आ भैंस। रे एना क्या हंसै छै? शुरुओ नहि केलहुँ आ देखियौ ई सब केना हँसि हँसि कऽ भंडो कऽ रहल अछि। गाइस अब ब्रज नहीं होई छै। अच्छा। गाइस अब बकरीज नहीं होई छै, गाइस होई छै गाइस। ठीक है। गाइस हाँ तो हमरा तऽ भेल जेना बहनों और भाइयों। तहिना अगर गाइस आ बरद कहबै तऽ मजा आबि जेतै। नहीं, गाइस होई छै गाइस। गाइस, अपन ब्लॉग में हम आइ एकटा नव चीज अहाँ सबके बताबऽ जा रहल छी। जे सब नहि देखने हेबै उनका सबके लेल ई बिल्कुल ही नायाब चीज हैत। बहुत रास चीज अछि अपन सबके परंपरा में जे छलै से आइ के डेट में जे छै से विलुप्त भेल जा रहल अछि। हर बरद, सिलौट लोढ़ी, एहन तरह कतेको चीज जे छै से आइ के समय में यूज में नहि छै। धीरे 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 लोक बिसरि जेतै। एहि विषय पर आइ हम एकटा एहन टॉपिक लऽ के आयल छी अहाँ सबके समक्ष। तऽ गाइस ई देखियौ, गाइस ई छै जात। एहिमे जे छै से दालि दर्रल जाइ छै, बेसन पीसल जाइ छै और बहुतो रास काज एहिमे कयल जाइ छै जेकि आब बिल्कुल विलुप्त भऽ गेल छै। एतबे नहि, हैया देखियौ लोढ़ी सिलौट, एहि पर चटनी मात्र पीसल जाइ छै, ओहो आब नहि पीसल जाइ छै, मिक्सी में पीसल जाइ छै। गाइस हाँ बाबा, हे भगवान महादेव महादेव महादेव, ई सब हमर बियाह नहि हुअ देत। ऑन स्क्रीन लोग बाबा कहै छै, की कहू भाईजी? ठीक छै, ठीक छै भाईजी। हाँ हाँ, तऽ की कहै छलै? ई कथी झूठ पूस के लगेने छी? मुद्दा पर आउ सीधा। तऽ ठीक छै, आब सीधे मुद्दा पर अबै छी। तऽ गाइस अपना सबके याद हैत लोटा लऽ के जाइ छलियै कतऽ? भोज खेले। खाली भोजे खाय पर ध्यान रहै छै। कहिया गेल रे तू सब? जाइ नहि हैं? छियै। लोटा लऽ के। हम जे आइ जाके गप कऽ रहल छी ओ छै फिरऽ लेल जेबाक। फिरऽ लेल मने बुझलियै अहाँ सब? नहि बुझने हेबै जे सब धियापुता छी ओ सब केना नहि गेलियै, किया नहि गेलियै। फिरऽ मतलब फ्रेश होयब। फ्रेश होय लए पहिले आदमी बाहर जाइ छलैए। एकरा कतेको नामसँ चिन्हल जाइ छलैए। दिशा फिरऽ, झाड़ा फिरऽ जायब, नदी फिरऽ जायब, पोखरि दिस जायब, लैट्रिन जायब, पैखाना जायब, इहो सब जे छै से यूजमे छै आइ काल्हि। हगब एकर जे छै शुद्ध रूप छै। तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया। तऽ एहि पर एकटा ब्लॉग अहाँ सबके देखा रहल छी। जे सब लोटा लऽ कऽ जाइत हैब हुनका सबके मोन पड़त, आ जे सब नहि जाइत हैब आनंद लेब ब्लॉग में। तऽ एहिके लेल सबसँ पहिले जे जरूरी छै ओ छै एकटा लोटा। ई स्टील के लोटा छै। ई लोटा जे छै से कतेको तरह के होइ छै। फूल के लोटा होइ छै, पितरिया लोटा होइ छै, चांदी आ सोना के लोटा तक होइ छै। लेकिन चांदी आ सोना के लोटा लऽ कऽ फिरऽ लए केओ नहि जाइ छै। बात तऽ सही है। गाइस, हम लऽ लेलहुँ लोटा, भरऽ के छै पानि। हैया देखियौ, एकरा कहै छै कल। एना के पानि देखाबी, पानि देखाबी, पानि केना निकलै छै। बहुत कम समय अहाँके ई हैंडपम्प देखऽ लेल भेट रहलै गाइज। ई सब चीज आगू आबऽ वाला वर्ष में अहाँके देखऽ के लेल नहि भेटत। देखियौ सबठाम टंकी, नल, पता नहि की की भऽ रहल छै। और एकटा अहाँके लेल सरप्राइज रखने छी, रुकू देखबै छी। ई पानि के हम फेंक देलियै। अब अहाँ सबके हम देखायब जे अहाँ सब नहि देखने हेबै। गाइज, ई छै इनार। इनार के पानि जे छै एकदमसँ सड़ि गेल छै। सड़ि किया गेल छै गाइज? कियाक तऽ एकर यूज नहि भऽ रहल छै। अगर यूज होइतै तऽ पानि जे छै से एकदम स्वच्छ रहितै, निर्मल रहितै। एहि इनारके लोक पानि पीबै छलै पहिले। आइ काल्हि लोक जमा कऽ कऽ के फ्रिजमे पानि पीब रहल छै। तऽ एहि कुआँमे सँ पानि केना निकालल जाइ छै गाइज? देखियौ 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 केना ढपुक पानि पियर भऽ गेल छै गाइज। बीमारीके जड़ि छै, तऽ इहो पानिके फेक देबऽके छै। आब अहाँ कहबै गाइज जे पानि हम लेबै कतऽसँ? तऽ चलू, ई देखियौ गाइज, ई छै पोखरि। पहिले जे फिरऽ जाइ छलखिन हँ ओहो सब भीड़ देखैत हेबै। ओहो कातमे आदमी बैस कऽ सीधे एहिमे आबि कऽ धो लै छलैए। भेल तऽ स्नान सेहो कऽ लेलक एहिठाम। स्नान करैत जे छै से एहिठाम जल भरैत भोला बाबाके ढारैत जे छै से आदमी घर पर जाइ छलै। प्रतिष्ठित लोकसभ जे हम जा रहल छी ओकरा कहै छलखिन हेँ दीर्घशंका। तऽ अहाँ सब एहिमे से जे किछुओ यूज करबै एके गप हेतै। तऽ गाइज, हम पानि भरऽ लए जा रहल छियै। भरलियै पानि, देखियौ कते साफ पानि छै। जे पोखरि नहि देखने छी ओ आरामसँ देखियौ। तऽ आब हम अहाँ सबके संगे लऽ के जा रहल छी ओहि ऐतिहासिक जगह पर जाहिठाम पुस्त दर पुस्त अपन मल विसर्जन केने हेता। जाहिसँ पहिले हम अहाँ सबसँ किछु कहऽ चाहै छी गाइज। जखन लोटा लऽ कऽ सब दोस्त महीम सब संगे जाइ छलहुँ हेँ और एक पाँतमे बैस कऽ फिरै छलहुँ हेँ, आ तहिना अगर घरमे कोनो पाहुन अबै छलखिन हेँ, सब सार सब आगू आगू लोटा लेने आ पाछू पाछू धोती धेने ओ बहिनोइ हैं हुनका जोरसँ लागल छनि। बीचमे जे कोइ गप करऽ लगै छलनि हेँ तऽ हुनका तामस सेहो चढ़ै छलनि हेँ। की दिन छलैए, अपना सब जीने छी। लेकिन आइ नव धिया पुता सब ओ सब किया नहि गेलै जे गाँवमे की जिंदगी होइ छलैए, एकटा समय छलैए। एकटा चिन्तनीय विषय छै गाइज। घरे घरे मोदीजी पैखाना बनवा देलखिन, घरेमे लोक कऽ लै छै, जाइते नहि छै कतहु फिरऽ लए बाहर। हमर वीडियोमे अहाँके जे छै से हम देखायब केना पहिले लोक फिरै छलैए, हगै छलैए। चलू ओहि ऐतिहासिक स्थानके लेल जे अहाँके हम कहने छी। तऽ गाइज, आबि गेलहुँ हम अपन गाछी। एहिमे कतेको ठाम पहिले मल विसर्जन कयल गेल छै और कतेको गोटे अपन अपन हिसाबसँ अपन अपन पसन्दसँ जगह चुनै छलाह, निवृत्त होइ छलाह। एकरा कहै छै बसबिट्टी। हगऽ लेल उपयुक्त जगह छै गाइज। एहिके पाछामे या बीचमे बैस कऽ बहुते रास लोक मलके विसर्जन करै छथि। एतऽसँ ओतऽ तक बसबिट्टी छलै, लेकिन ओकरा हैग हैग कऽ उपटा देल गेलै। तऽ एहनो एहनो हगनता सब भेलखिन हेँ एहि दुनियामे, केहनो केहनो गाछके नीचाँमे हैग देलखिन तऽ गाछ तक सुखा जाइ छलैए गाइज। आ केहनो एहन एहन हगनता होइ छलखिन हेँ जिनकर जे मल जे छै खादके काज करै छलैए आओर खेतके उपजा सेहो बढ़ा दै छलैए गाइज। हमर प्रिय जे छै जगह अछि ताजा ताजी जोतल खेत, जाहिमे बैस कऽ फिरऽमे हमरा जे छै से एकटा अलगे आनन्दके प्राप्ति होइत अछि गाइज। ई हम कानूनन अपराध कऽ रहल छी। खुल्लामे हगब जे छै से सबसँ पैघ अपराध छै, लेकिन हम ई अपराध अहाँ सबके लेल कऽ रहल छी। जनता माफ नहीं करेगी। नीकसँ रखबै लोटाके एकदम टिका कऽ, टिका कऽ नहि रखबै ने तऽ छौड़ा सब तकैत रहै छै। एकदम जुमा कऽ जे छै से ढेपा मारत लोटा पर आ लोटा खसत, कागजो नहि भेटत पोछऽके लेल। खोलऽके छै पजामा आ बैस जायके छै। एनाहो बैस सकै छी, एनाहो बैस सकै छी, एनाहो बैस सकै छी, आ आरामसँ फिरऽके छै। आहा गाछ किछु किछु कटलक गाछ, हमरा लगे सांप कटलक कि बिहनी कटलक, वैसे के लहर चुट्टा सेहो कटने हाथ बहुत दुखा रहल अछि गाछ। गाछ हाँ, अरे पेंट पेंट पहिने दे गाछ। गाछ हमरा लगे डॉक्टर लग जा पड़त। हम बचब कि नहि बचब? सांप कटने हाथ तऽ नहियो बचि सकै छी, गहुमन सांप सब घुमैत रहै छै गाछ। नहि बचलहुँ गाछ तऽ अहाँ सब देखबै वीडियो। अरे ल चल ल चल, अहाँ सब देखिए रहल छी हमर स्थिति। चैनल के सब्सक्राइब कऽ देबै आ वीडियो के जे छै से लाइक और शेयर जरूर कऽ देबै, कमेंट सेहो कऽ देबै गाइज। हाँ चली गे गंगिया डुबकी लगैबो गंगा के पानी में, चली गे